नहीं कनिया, आशीर्वाद द दै छी अपना पोता पोती सब। हमर सिया मरलै आ तेकरे सरादी भोज हम कैलिया आ सौंसे गाँव ने सब लोग सब खैलकैया आ कनी बचल खुचल छलैया त कैला बर्बाद कैला होतै, तहिला सोचलिया कि सौंसे गाँव ने मौगी सबके हम बाँटि देबै आ जे जे खतै तकरा सबके हम लऽ कऽ चलि जेबै उताने खुरी। जेनाहिते अपना सिया के मार लिया आ तेने मौगी सब भोज के भात जे खती सराती भोज तै मौगियो सबके हम मारि के नहि खा गेली तऽ हमरो नाम कुबरी वाली बुढ़िया नहि। या कते लेट भऽ गेलैया, बारिश भऽ गेल तऽ भोरमे आँखि लागि गेलैया। आँय मनसा करऽमे बहुते लेट भऽ गेलै, हाली हाली कऽ लै छी। एहन जान छी तऽ उठऽके मन नहि करैत रहैया रातिमे, मन होइत रहै ओकरा बुढ़वा घरवला हमर उठतै तऽ कहतै अभी तक भनसा भात नहि केलक हँ, हाली हाली कऽ लै छी। जरनो काठी सब भीज गेलै। कनिया हेर लाखीपुर वाली कनिया, हे कथी करै छा? कथी करै छी? कथी करै छी दाइ? एनी आवा ना कनिया, या एनी एनी आओ, ए भोज के भात ला। लो ना, बैठो ना कुर्सी पर। नहीं नहीं, हम कुर्सी पर नहीं बैसब, हमरा डाँड़ दुखाइ लगैया। लो माय के माय, कहै छा तऽ बैस रहै छी। हे कनिया, ई भात ला ना भोज के, हमर सिया मरलैया ओकरे श्राद्ध कैलिया तऽ सौंसे गाँव ने मौगी सबके खिया देलिया आ कहलिया ई कनिया तऽ नया नवेली है, ती तऽ घर से बाहर निकलती नहि तऽ कनी दऽ अबै छी कनिया के। ला भनसा कैलहु नहि छलै, जाइ छी हे खा लेबै अपना घरोवला। हे कनिया, बनुकवा कतऽ छो? सुतले ही अभी। ओते बहुत केला सुतले रहतै? हाँ सुतले रही। ताहि दुआरे छड़वा नहि गेली खाय लागी, नाता देल भोज नहि गेली खाय लागी। ई नीक बात छै कनिया? आँय की जाने गेली माय, हमरा नहि पता छलै, हमरा तऽ भोज से बड़ सीने है। हम हे कनिया, तू छ नया कनिया तऽ तू घर से बाहर निकलवा, कम से कम पोता जे हमर बनुकवा तऽ ओ तऽ जती ने खाय लागी। आँय ओ तऽ नहीं कनिया। हाँ ये दाइ अपन उठतै तऽ जेतै, हम तऽ जाइ छी खाय लागी। आँय कनिया, पेट में धियो पुता छो? हाँ। कई महीना के छो? 7 महीना के दाइ। कतैया कतैया 7 महीना के धिया पुता, एको बात जे हमरा जानकारियो नहीं। ई की करै छी दाइ? कुछ नहीं कुछ नहीं कनिया, आशीर्वाद दै छी अपना पोता पोती सबके। दाइ आशीर्वाद दै छी। कुम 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 कथी बोलै छियै दाइ? कनिया अब जाइ छी घर पर, भोज के भात खाइ लिहा। हाँ जाइ छी, खा लेबै। खा लिहा खा लिहा, ठीक है खा लिहा। के धोची खो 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 जल्दी से ना तू। गदिया गदिया एते भात दऽ गेलैया, सब के भनसा बनेतै? अभी भात भनसा खा लै छी दुनू गोरा आ घरवला के खिया देबै। आब हाली हाली खा लै छियै। हमरा तऽ भोजवला भात आ तरकारी सुनि कऽ तऽ मन होइत रहैया कखुनती खा लो, मुँह से पानी गिरैत रहैया। जहिया से बौआ भेलक हँ तहिया से तऽ आउरो। गदिया गदिया गे माय गे माय गे माय गे, ई की भऽ गेलै? कथी दऽ गेलै गे माय? गदिया गे माय गे माय गदिया गे, कथी कऽ देलकै कुबरी बुढ़िया धोचे गे माय गे गे माय गे माय, कतऽ गेलियै माय गे? मरि गेलै गे दया गे गे माय गे बाबा बाबा। कथी भेलो गे मौगी? केना चिचियाइ छी गे माय गे माय गे? कुबरी चाची दादी भऽ गेलै भात ने, हम कहली नहि करब भनसा भात, उएह खा लेली हाली हाली। कुबरी दादी कथी दऽ गेलै कुबरी दादी के? भोज वाला भात भऽ गेलै। भोज वाला? ए भाई सब, बुद्धि कतौ, बुद्धि कतौ नोता दै ला आयल रहै से तऽ हम भोजे खाय ला नहि गेलियै, आ ई जे है से तब भोज के भात दै ला आयल तऽ तू भरि ढीर ठूसि लेली। खा लेली, हमरा मन करै छलै खाय के तब खा लेली, हमरा नहि मालूम छलै। मारि दियौ मारि दियौ। हैं भोज के भात खाय के मन करते तऽ खा लेते। हैं गे तोरा जकाँ जिबलाही मौगी और है कि नहि है? हैं एहन जान हो आ तब जे है से लोग के जे है से कोई कुछो दे है तऽ खाय लगै छी। हमरा की पता चले? तोरा पता नहीं हो कि कथी के भोज है? कथी के भोज है? गैसिया के मारि कऽ आ सराधी भोज केने है। हैं आ सौंसे गाँव नोतने छलै, कोई नहि गेलै खाय ला, पूरा भात ओकर जे उबरि गेलै तऽ सोचल के सौंसे गाँव बाँटि दै छियै आ से में तू फँसि गेली, से में तऽ मुँह मारि दियौ। हैं एहनो जान पर हम मारि देबौ तोरा मौगी। हैं वही तो दिमाग खराब कऽ के छोड़ि देलक, दिमाग खराब कऽ कऽ। हैं बेकहल मौगी भऽ गेल है बेकहल। एक बेर हमर बात के सुनतै जानी है नहीं आ तब जाके ई मौगी रहे से एना करने रहियो। की करिए की करिए कथी करै छियै मर जा के कथी करिए गाय हम भाई मोजा छियै जे बचा दियौ, भाई मोजा छियै से बचा दियौ। ककरो बोला दू ना तऽ ककरो बोला दू ना छिरपिटो या अभी बच्चा के सुरैक लेतै कोइ के सुरैक लेतै ओ तऽ तकबे करे है बुढ़िया एहने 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 मौका तकै है। भाई गे भाई रुक मौगी रुक जाइ छी बुढ़िया के बजा के लेने। बुढ़िया ठीक कऽ सके हो ओकरा के जे है से कोनो धाम ओझा नहि ठीक कऽ सकैया, बुढ़िया ठीक कऽ सकैया। जा दे हमरा गे दया गे दया हम नहि जनली दोची आई बुढ़िया से चाय के मार के हमरा भात दे कऽ के दिए लागे दया गे दया दोच कटी बुढ़िया के भात खा के हम मर गेली गे दया गे। पता रे हम कुछ नहीं तोरा तोरा की पहुंचे बुझा रे। तू जे नौता देलही हमरा से तऽ खाइए लए नहि गेलियो आ खाइ लए नहि गेलियो तऽ हमरा घर पर भोज के भात पहुंचा देलही। रे ये तो मरे छी से तऽ केकरा के नहीं दै छी भोज भात। नहीं चाही तोहर वाला भोज, नहीं चाही भात। आँय तोरा से हमरा नता पिहानी नहीं चाही। गे नहीं तू हमरा में है आ नहीं हम तोरा में जेबो। रे कते अच्छा छै रे कते अच्छा छै कोने टाने के दर है त बाबा गए तर मुतर कइने छुआ अब जवान भगलो त बड़ी फटल जाय छै रे बड़ी फटल जाय छै। गांव के नहीं रही ना तो दांत तोड़ देतियो एके मुक्का में बुझली। रे ओ नहीं दो तो मौसम खराब हो गेल तोरा बहू के। भोज के भात आबैया दैला हमरा घर वाली के, हमर घर वाली के जे पेसली ही भोज भात दऽ कऽ से चल ठीक कर नहीं तऽ बुढ़िया छोड़बौ नहीं अपन से के मारि के श्राद्ध केला आ से भोज भात नहि फिरै छै। अरे कुछो नहीं कैला रे कुछो नहीं कैला। चल चुपचाप। रे तरस के मन के भरम लागल छौ कि कुबरी वाली बुढ़िया पेस देलकैया। हां हां से के केला मारि लेली, से के केला मारि देली। ओ तऽ हमरा से के बीमारी छलैया। बीमारी नहीं छलै बुझली से के तू डाइन सीख के मारली। टीवी वाला बीमारी छलिया टीवी एक्सपायर मार देबो हम उसको धसा देबो कुबरी। चल ठीक कर ठीक कर हमर घर वाली के। गे माय गे ए कन्या हे की भेलो दोची बुढ़िया कथी होतै गे। ढाल नहीं कर मौगी ढाल नहीं कर ले ठीक कर गेला भात दिएला भोज के भात भोज के जल्दी ठीक कर हमर घर वाली के। आ बच्चा के जे कुछो भेल नहीं तो छोड़बौ नहीं छोड़बौ नहीं बुढ़ी। जाले बहु पता बहु के ठीक नहीं करबै तले हमर जान नहीं छोड़तै जान नहीं छोड़तै। अभी तक ठीक कर दै छियै लेकिन अकेला नहीं जे हमरा पकड़तै त छोड़बै नहीं। तोरा की बुझा पड़े हो आइबे गुरी गे तू गांव में ककरो कुछ करिया लेकिन हमरा घर के आदमी पर आँचो एतौ तब छोड़बौ नहीं। कह दै छु ठीक जे त बोल नहीं से कह दै छु हम ठीक करबे की देखबी कह दै छु छोड़ा हमरा जे मारले ना तपर मरले बा हमर सिया है ना तेकरा बोलवा के आरो पेसवा देबू तोरा बाप के से कह दै छियौ गू घर के पिया देबो सौंसे समाज मिल के चल जेबे कतऽ गू घर के पिया दै छियै। ए जे बाबा शांत रहना शांत रहना कोई ना छिरपटाइ चल ठीक कर दही ना। गे मन तोरिया गे दिल तोरिया जल्दी से ना ठीक करही एकरा बहू के। गे मन तोरिया गे दिल तोरिया जल्दी से ना एकरा बहू के ठीक करी। जो जो ठीक भऽ गेलौ तोर बहू जो भेल आराम हैं के बाज ना निक सा भेलो आराम की करते हो। जाइ छी हम ठीक कर देलियो जाइ छी। आज दिन से कान पकड़ ले कि कोनो जे है से ककरो के बेल तिहार नहीं खेबिया नहीं है ककरो आबऽ देबी अंगना। कान पकड़ै छी ककरो एहन बहिन हम नहीं खेबै एहन जान में एहन हालत एहन हालत ना निको रहबे त नहीं खइया बुझली कि नहीं नहीं खेबै हम। देखली ना एखन की करने छलै एक रत्ती छुलके आ ठीक भऽ गेलै। आँय एक कर खेलही कि नहीं भात अतै खातिर हैं फेकिया जो फेकिया फेकिया बच्ची भात का बुद्धि कतऽ कहाँ चलि जाइ हो बुद्धि हैं। और अहाँ सब कथी देखै छियै देखलियै आँय एहन एहन इंसान गाँव समाजमे एगो दूगो होइ छै जे अपन सएके मारिके डाइन सीख लेत आ तब दोसर आदमी सबके उछन्नर पहुँचाबैत रहत उछन्नर ताकि जे है से ओकरो घरमे बर्बादी भऽ जाय ओकरो बर्बादी भऽ जाय। ताहि दुआरे एहन एहन इंसान सब बचिके रहब। बाद बाकी वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै तऽ सब्सक्राइब कऽ देबै, साथमे शेयर दबाके करब। चलू इएहके साथ जय मिथिला जय।